नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। एखन हमसभ देखब यू जी सी नेटके जे दिसम्बर 2021 आओर जून 2022 वला कम्बाइंड परीक्षा भेल छल जुलाई 2022मे, तकर रिजल्टके प्रकाशन कऽ देल गेल अछि। सबके बहुत बहुत शुभकामना आ बधाई। एहिमे हमसब देखब कते परसेंट विद्यार्थीके पास कयल गेल अछि, कोन विषयके कोन कैटेगरीके लेल कते कट ऑफ गेल अछि। तऽ एहिठाम देखू लिखल अछि दिसम्बर 2021 आओर जून 2022 वला कम्बाइंड एग्जाम भेल छल। एहिमे हमसब देखब मुख्य रूपसँ मैथिलीके, मैथिलीमे कते विद्यार्थी छल एपियर, कते पास भेल, कते फॉर्म भरने छल, कोन कैटेगरीके लेल कते कट ऑफ गेल अछि, कुल कते नेट भेल अछि, कते जे आर एफ भेल अछि, एहि सबके देखब। ताहिमे मैथिलीके लेल एहिबेर कुल अप्लाइ छल 284, 284 गो कैंडिडेट अप्लाइ कयने छल मैथिली विषयके लेल, लेकिन एपियर भेल छलाह मात्र 204, 204 विद्यार्थी एपियर भेल छलाह। इएह पर हुनकर कट ऑफ बनाओल गेलै। 204 विद्यार्थीमे से कते विद्यार्थी, कते परसेंट विद्यार्थीके जे आर एफ हैत, कतेके नेट हैत। ताहिमे विषय कोड अछि मैथिलीके 18। देखू एहिठाम मैथिलीके लेल अछि। मैथिलीमे जनरलमे जे अछि कट ऑफ गेल एहिबेर नेटके लेल 67.33%। ई नेटके भऽ गेल। जनरलमे कुल 8 गो विद्यार्थी नेट केने अछि। 8 गोमे जे जे आर एफ क्वालिफाइ छथि 3टा, एहिठाम 3टा जे आर एफ के देखा रहल अछि, हुनको गिनल गेल अछि। मुख्य रूपसँ जँ गनबै जे मात्र नेट कतेक अछि जनरलमे, तऽ 5टा नेट अछि। ताहिके बाद अछि हिनकर कट ऑफ गेल अछि नेटके लेल जनरलमे 67.33 आ नम्बरमे देखब तऽ 202 नम्बर कट ऑफ गेल अछि। 300 नम्बरमे 203 नम्बर, जे 200 300मे 202 नम्बर जे आनि लेला हुनका नेट क्वालिफाइ भऽ गेलनि। लेकिन जे आर एफ निकालैके लेल जनरलमे 218 नम्बरके आवश्यकता अछि एहिबेरके कट ऑफके अनुसार, जाहिमे परसेंटेजमे देखब तऽ 72.67% कट ऑफ गेल अछि। जनरलमे 3टा विद्यार्थी छथि जे आर एफ क्वालिफाइ केने एहिबेर। जे आर एफ के लेल जनरलके कट ऑफ गेल अछि 218 मार्क्स आ परसेंटेजमे भऽ गेल 72.67%। ताहिके बाद अछि E W S. E W S भेल जे इकोनॉमी वीकर कैटेगरीमे अबै छथि, जनरलमे छथि जे इकोनॉमी वीकरके सर्टिफिकेट बनेने छथि हुनका सबके लेल। तऽ ई डब्ल्यू एस मे मैथिलीके लेल कट ऑफ गेल अछि नेटके लेल 182 नम्बर, 300मे 182 नम्बर लौनिहारके एहिबेर ई डब्ल्यू एस कैटेगरीमे नेट भऽ गेल छनि। तऽ कुल 5टा नेट अछि, जाहिमे एकटा जे आर एफ ओ के संख्या जोड़ल गेल अछि। एकटा जे आर एफ भेल छै, जे जे आर एफ के लेल 202 नम्बर गेल अछि कट ऑफ 300मे ई डब्ल्यू एस मे आ परसेंटेजमे देखब तऽ 67.33% गेल अछि। जे जतेक जनरल कैटेगरीमे नेटके लेल छल ओतबे अंक ई डब्ल्यू एस मे जे आर एफ के लेल अछि आ एकमात्र जे आर एफ अछि ई डब्ल्यू एस मे। तऽ आगाँ देखब O B C. O B C कैटेगरीमे अछि जे हुनका 300मे 184 नम्बर अनबाक छलनि नेट क्वालिफाइ करैके लेल आ परसेंटेज भऽ गेल 61.33%। ओ बी सी के नेटके लेल 61.33% मार्क्स लेनाइ आवश्यक छलै। एहिबेर नेटके लेल कट ऑफ निर्धारित कयल गेल छल। लेकिन फेर जे आर एफ के लेल देखब ओ बी सी कैटेगरीमे तऽ 300मे 198 नम्बर अननाइ आवश्यक छल, जे 66% भऽ जाइत अछि। ओ बी सी मे मात्र एकटा जे आर एफ अछि आ ओ जे आर एफ नेटमे सेहो जोड़ल गेल अछि, तऽ कुल नेट भऽ जायत 5टा, एकटा J R F, NET J R F both. फेर आउ देखियौ एस सी के, एस सी के आन बेर कट ऑफ कम रहै छल, लेकिन एहिबेर एस सी के कट ऑफ बहुत बढ़ि गेल अछि। E W S general O B C से अधिक भऽ गेल अछि ओ बी सी के कट ऑफ, एस सी के कट ऑफ। एस सी मे एहिबेर नेट क्वालिफाइ करैके लेल 192 नम्बर, 198 नम्बर अननाइ आवश्यक छल। 300मे 198 नम्बर अननाइ आवश्यक अछि, कट ऑफ निर्धारित भेल छल आ परसेंटेज भऽ जायत 66%। एस सी मे एहिबेर 2टा मात्र नेट क्वालिफाइ अछि, जाहिमे एकटा जे आर एफ ओ जोड़ल हैत, तऽ बुझू जे मात्र नेट क्वालिफाइ छथि हुनका एगो एकटा भऽ गेल आ एकटा जे आर एफ भऽ गेल, दुनू मिलाकऽ 2टा नेट भेल। आओर एस सी मे जे आर एफ के लेल गेल अछि कट ऑफ 300 नम्बरमे 212 नम्बर। 300मे जे 212 नम्बर लेने छथि हुनका जे आर एफ भऽ गेल छै एस सी मे आ कट ऑफ भऽ गेल परसेंटेजमे 70.67%। तऽ एस सी मे एकटा जे आर एफ अछि, नेट भऽ गेल 2टा, जाहिमे जे आर एफ ओ जोड़ल गेल अछि, तऽ नेट मुख्य रूपसँ कहबै जे मात्र नेट क्वालिफाइ छथि एस सी मे जे एकटा अछि आ एकटा भऽ गेल नेट जे आर एफ दुनू। एहिके बाद अछि मैथिलीमे एस टी मे कोनो कैंडिडेट नहि अछि, तेँ एहिमे निर्धारित कट ऑफ नहि अछि। फेर पी डब्ल्यू डी वी I मे नहि अछि, तऽ इहोमे नहि अछि, कोनो निर्धारित नहि अछि कट ऑफ सब। आब देखू P W D H I U R, P W D H I U R मे कट ऑफ गेल अछि एहिबेर 300 नम्बरमे 174 नम्बर। एच I के मतलब भेल जे हियरिंग इम्पेयर्ड छथि, जे जिनका सुनैमे बाधा होइ छनि, जे बहरा छथि, बहराके लेल होइ छथि H I U R H I P W D H I, जिनका सुनैमे दिक्कत होइ छनि एहि कैटेगरीके लेल भऽ गेल मैथिलीमे नेटके लेल भऽ गेल 174 नम्बर। 300मे 174 नम्बर आनि लेने छथि, 58% मार्क्स, तऽ ओ नेट भऽ गेल अछि। आ जे आर एफ ओ के लेल एहिमे इएह निर्धारित अछि, एहिके मतलब एके गो कैंडिडेट अछि, हुनका नेट आ जे आर एफ दुनूमे गिनल गेल, एतौ आ एतौ गिनल गेल अछि। जे नेट क्वालिफाइ छथि वएह जे आर एफ ओ क्वालिफाइ छथि P W D H I U R मे। तऽ एहिमे एकटा विद्यार्थी अछि आ कट ऑफो गेल अछि नेट आ जे आर एफ के लेल समान। फेर एहिना भऽ गेल P W D L M U R, P W D L M U R मे एल एम माने भेल लोकोमोटर, लोकोमोटर अर्थात जे जिनका घूमयमे चलयमे कोनो अंग शरीरक काम नहि करै छनि, कोनो शरीरके अंग असक्षम छै, तऽ हुनका कहल जाइ छै लोकोमोटर यू आर मे, लोकोमोटर पी डब्ल्यू डी लोकोमोटरमे छथि, हुनकर कट ऑफ छनि 300 नम्बरमे 144 नम्बर लेने छथि, तऽ ओ जे आर एफ आ नेट दुनू भऽ गेल छनि। नेट जे आर एफ के दुनू समान कट ऑफ अछि, तऽ एके गो कैंडिडेट एहन छथि हुनका नेटोमे काउंटिंग भेल छै आ जे आर एफ ओ मे काउंटिंग भेल छै दुनू ठाम, तऽ ओहिके लेल कट ऑफ परसेंटेजमे गेलै 48% मात्र। 300 नम्बरमे 144 नम्बर आनिके ओ नेट आ जे आर एफ दुनू क्वालिफाइ कऽ लेने छथि आ दुनू ठाम हुनकर काउंटिंग भेल छनि। तऽ एहि तरह देखलहुँ नेटमे जे अछि एहिठाम पूरा काउंटिंग करब मैथिलीके लेल तऽ भऽ जाइ छै 23टा, 23टामे 5टा 8 गो विद्यार्थी अछि जे आर एफ क्वालिफाइ केने छथि, 8 गो विद्यार्थी नेट एंड जे आर एफ दुनू छथि, तऽ हुनका नेटोमे काउंटिंग भेल छनि आ जे आर एफ ओ मे काउंटिंग भेल अछि। ई जे 8 कैंडिडेट अछि हुनकर काउंटिंग नेटोमे कयल गेल अछि, इहोमे छै, तऽ हुनका घटाके जे मात्र नेट क्वालिफाइ केने छथि से 15टा विद्यार्थी अछि आ नेट आ जे आर एफ दुनू क्वालिफाइ केनिहार 8 गो विद्यार्थी भऽ गेल, तऽ टोटल मिलाके 23 गो विद्यार्थी भेल। जे एहिबेर क्वालिफाइ केलक हँ यू जी सी नेट परीक्षा, जे कुल अपियर विद्यार्थीके जे लगभग 11%के आसपास होइत अछि। ई 23टा कैंडिडेट अछि। कुल एपियर विद्यार्थी 204 विद्यार्थीके एपियर भेल छल एहिबेर, जो लगभग 11% होइत अछि। एहिके मतलब अछि एहिबेर 11% नेट जे एफ के रिजल्ट देल गेल अछि। आ जे एफ के देखब तऽ लगभग 203, 204 विद्यार्थीमे 3%के आसपास अबैत अछि। तऽ जे आन बेर रिजल्ट दै छल तितने परसेंटेज अछि। दू रिजल्ट कम्बाइंड छल तऽ रिजल्टके बढ़ाके देबाक सम्भावना छलै, लेकिन से नहि कयल गेल अछि। तऽ जिनका सबके भऽ गेल बहुत बहुत धन्यवाद आ बधाई, नहि भेल हुनका सबसँ आग्रह अछि जे एखनेसँ ओहिके लेल जुटि जाउ। अगर मोन लगाके 6 महीना तैयारी करब तऽ नेट भेनाइ आवश्यक अछि जे नेट भइए टा जायत। बीच बीचमे कोनो आन परीक्षा आबैत अछि तऽ एहिके एखन अनठा दियौ। एखनेसँ 6 महीना लगभग एखन टाइम अछि परीक्षाके, एखनसँ एहिमे भिड़ जाउ सबकिछु छोड़िके। कोनो परीक्षा दोसर अछि तऽ 6 महीना एहिके अनठा दियौ, मात्र नेटपर लागि जाउ तऽ भऽ सकैए नेटके काज जे आर एफ ओ भऽ जायत। चलू, बहुत बहुत शुभकामना, धन्यवाद।